सोशल डिस्टेंसिंग। पहिने 10 दिन बीतल, फेर 20 दिन आ आब तऽ 40 दिन लगचिया गेल छल। ओ शुरुएमे कहने छलाह, हौ, हमरा आबि कऽ लऽ जा। मुदा तीनू पुत्रमेसँ केओ अयबाक लेल तैयार नहि। ट्रेन बन्द, गाड़ी घोड़ासँ आबि जायब दिक्कत बुझाय। ओ विलाप करय लगैत छलाह। ओह, हम गामेमे देखा लेने रहितहुँ। की संजोग छल जे अस्पतालसँ दवाइ भेटल आ बिहाने भेने लॉकडाउन भऽ गेल छल। हुनका होइन जे कते दिन रहब एहिठाम। फेर एक दिन हुनका जायके छल। पुत्र कारमे बैसल ई पास बनि गेल रहै। जखन ओ जाय लगला, हुनक आँखि डबडबा गेल। जाइत जाइत ओ कहलनि, एहिठाम हमरा बहुत बहुत आराम भेटल। भगवान अपने लोकनिके स्वस्थ राखथि, प्रसन्न राखथि। हमर मन सेहो भारी भऽ रहल छल। सोशल डिस्टेंसिंग की होइत अछि बुझि रहल छलहुँ। Social distancing.